बढ़िया लग रहा है। हाँ यो, अहाँ कल चला देबै ना, हम नहेबै तऽ बढ़िया नहीं लगतै। यहाँ तो चला देते हैं। इएह तऽ। आपको कोनो काम नहीं करने देंगे। ओ तऽ छेबे छे राजा जी, अहाँ घरके सबटा काम काज कर लै छी, हमरा कोनो काम नहि करऽ दै छी। खाना ताना टोटल हम बना देंगे। लेकिन बात एकटा छै कि अहाँ बस एके गो चीज, हमरा कतौ जाय नहि दैत रहै छी जल्दी बाहर भीतर। एहि दुआरे नहीं जाने देते हैं। समय खराब है आ ककरो से बतियाने लगेगा तो क्या होगा से कहिए। अहाँ हमरा पर शक करै छियै? आइ हम बड खराब छियै? नहीं, सच सच के बात नहीं है। एक अब नंबर। अपन दादी में हम ही देखेंगे थोड़ा हमारे से बतिया के तो मन में दुख नहीं होगा हमको। चुप रहू अहाँ, चुप रहू, बड अथी छी अहाँ। मैं दूं? हाँ के दे दे तिमला काका, हैया यो देखियो ना, ऊपर में देखियो। अरे तुरी की उ छोरा देखियो, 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 दुनिया गए, हाय हाय धाय या या गदैया गदैया। नहीं छोड़ा। ओइला हम नहाय छै। ए, ऊपर में की कर छी रे? भैया, नेटवर्क धराबै छै नेटवर्क। सरवा नहीं तारे नेटवर्क धरबै छै। हाय, हाय। आ तो लहाय छै आ तब तू ऊपर में चढ़ के नेटवर्क धरबै छी रे। अरे, फोन नहि लगै छलै हमर मौसा जी के, तऽ ओकरे सरवा फोन कहै छौ लगबै छै। उतरल ला तो से एते जगह छोड़ के तो आबि के अथी कर छी रे। हाय, उतरलियै या? एते दूर उतरलियै? पेड़ तऽ हाय? तोरा होइ छौ की रे? नहीं उतरली तो सीधे में जो खोचाड़ देबो। की अलुआ उतरलै? सरवा नहीं तारे हमरा सिखबै छै। उतरबै कि नहि उतरबै या? उतरबै या? नीचा नीचा उतरो। एहन कहूँ लोक भेल के बुझू तऽ केना गाछ आबो पर चढ़ि बहिन जाइ है। के। गदैया गदैया। सीधे बाबा खोचाड़ देबो। बाप, की अलुआ खोचार देबै। हमरा बाबा क्या ले रे देख ला रे। हाँ, हटा ना। सरवा गए। होइ छौ की? चल आइ। ए यो देख गेलै, फेर फेर ओकर पीछा करतै या। भैया रे, गो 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 गोर लगै छै। आय। भाइ देबो रे। भैया ने, भैया ने। तोरा होइ छौ की रे? चल तू आइ, चल आइ, तू कहाँ चल आइ। ए फेर तोरा होइ छौ की रे? सीधे में फाड़ि देबो। ओ झुआल भैया। हाँ, की? ये की भेल आय? ई चलि गेल छलै हमरा बौल लग, ई गाछ पर चढ़ि के वीडियो बनबै छलै। बाप रे बा हो। कते खच्चर जाइ अच्छा छै। तऽ सी नंबर का लबरा है, तऽ सी नंबर का लबरा है। पूरा गाँव में हल्ला छै ई लबरा। भरि दिन जे छड़िया मुगी के चक्कर में रहै है भरि दिन। के जगह नहीं पकड़ेले आरासन में। तऽ क्या हरामी छलै का? तू एक बार छोड़बा। हमर बौल हेतै ई देखतै। बुझता केना देखतै का? आ से देखै छलै। बौ तोहर है तऽ तू ना देखबहक, उ किया देखतै? आँय? से नहि देखै छलै निहारि के। कहलकै बुढ़बा खा के बौ सबके भौजाइया लगै है। अच्छा, तमसाबा नहि, तमसाबा नहि, चल हेला बुझा। तू कतऽ गेल? हाँ। अरे, हम गेल छलियै चौक पर ठंडा लबे ला, गर्मी कते से नहि पता है से तऽ तोरा? गर्मी तऽ खूब आँय? छै। हाँ, चल चल ना, तोरे अंगना बैस कऽ पियै छी ठंडा। हमरा अंगना में किया जेबही तू से कह। बुझा, तूहो पीहा, भौजियो कनि पिया देबै, गर्मी के दिन है ना, तोस के दिन। से नहीं, हम अपना अंगना नहीं जा देबो, हमरा मना केने छै बाबूजी, ककरो नहीं टोपऽ दिहे अंगना तक। तोरा विश्वास नहि होइए ना? हाँ। तऽ तू सोझा में बैसल रहिए डंटा लऽ कऽ। हमरा तऽ नहीं हो छै विश्वास, मगर हम जाय नहीं देबो कोनो तरफ, हमरा मना के नहीं है, हम तहन तऽ रूल में चलऽ पड़त। नहीं नहीं, एहन बात नहीं, एहन बात नहीं। हमरा धक्का लागि गेल यऽ कए गो आयो, से। एते गो बोतल अकेले पी लेबै तऽ लोक कहतै सब शौक है। आ हम पी नहि ले चाहै किछको। छी कि अकेले पी। नहीं नहीं, हम जाइ छी हम भौजी अपना। के संगे हम नहीं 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 नहीं, हम नहीं जाइ। केता केता कह तऽ कते मेकअप करै छी तैयो तऽ गर्मीमे मेकअप सब धुला जाइ है, जेनाकि पसीना आबिते आबिते, बुझऽ तऽ आँय। ताहि दुआरे अपन हम हमेशा संगमे पंखा रखने रहै छी। लाइनो जे काटि जाइ है तऽ आओर मरऽ लगै छी एहन गर्मीमे आ, लेकिन शौक श्रृंगार जे कऽ लै छी तऽ आओर नीक लगैत रहै छी। हम शौक श्रृंगार कऽ लै छी तऽ ताहि दुआरे हमेशा शौक श्रृंगारमे रहै छी। किया हम शौक श्रृंगार नहि करू गर्मी तऽ? एकर मतलब कथी, अहाँ शौक श्रृंगार करनाइ छोड़ि दू? एगो हमर मनसा एक लेल बकलेल कहीं के नहि, तहन हमेशा परेशान हमरा करैत रहै हमेशा। भौजी। ए, यौ ढोलवा बौआ। हाँ हाँ, अहे दुआरे ठंडा लेले स्प्राइट के। अच्छा। हाँ। हमरा दुआरे? किया कि गर्मी देखै छै कते पड़ै है का, आ तोस के फेर दिन बैस है का। भैया, हाँ बैठ, फेर कते में सब ओ हाय, दे में सच न सकै। केहन छ हो, केहन छ तू? चुप रहू अहाँ। कते हम चुप रहू? बुझियौ। अरे अरे अरे, हट करो तू। हाँ, दे में कम सच न सकै छी। ओ बकरी चलाइ के कम से कम बैठो दाना चौकी पर, कोना पर बैठे। नीचा में बैस, नीचा में बैस। बुझा। अरे, कोनो कथी है के से नीचा में बैठल बुझियौ छी? भौजी। कथी नहि छै? आय। अहाँके मना केने छी ने, ककरो साथे नहि बैसेबै। पीत नहि रहा, हमरा कह दै छी हम। झुआ भैया कते सखी है का, बुझियौ बुझियौ। आय। स्प्राइट देवर भौजाइ भेलियै सोना अथी भेलियै। कहलियै ए देख, बौआ। हम की रे बिगाड़ देब अहाँके। कथी करबै? कथी करबै? एक बेर ना सालो में लकड़ी दो। बुझियौ। सालो में लकड़िया भौजाई के कथी हाँ हम खत्म कर दियो रे हम भौजाई छी सागा भाती चलै है बाप काल हुआ सागा भाती जोड़ैया देखै छियै की कहै छियै बौआ हम तऽ परेशान रहै छी सीधे हाथे के हम तोड़ि देब हम सनकि गेल है मन से अहाँ सदै गेल छियै अरे ओ हम भऽ खराब गेलै। लागै छी बहुते भऽ गेल निकल एतऽ से निकल है बता भऽ गेल हँ अखन तक बेचारी जे ठंड ने पी के हँ केना चलि जेबै हम ये बौआ हे कते गर्मी है स्प्राइट पिए ने बड़ मजा आइते हाँ तें दुआरे ने लेली हन का ठंडा हाँ दुनू कोई बैठ के पीबे कते नीक लगतै नहीं अहाँ के ठोठो सुखाइत होत का बड्ड जोर। गर्मी में गर्मी में सीधे भाई के खोचारि देबै इएह मे एको बेर अथी चलत आँय अना में सपारियो फाड़ि देते खोचारि का क्यों नहीं मन फोड़े देबो हम जिंदगी भरि के लके जाइब रहबै तू तो बहु भोग लेला हम अखन तक बहुआ बहुआ ने केली हन का तोहर चाहिए उ छै रहतै तब ने हमरा से कहतै बा बियाह बौआ की कहै छी एहि मनसा से तऽ परेशान छी हम दिन भर अंगना में हम जेल में जका बंद रहै छी आँय कतौ बाहर भीतर नहीं जाय कोई जे अंगना में आबै है तऽ पेट के भगा दे किया ने काम काज में भेज दै छै का आँय घंटा के कोई काज पर रखबो नहीं करै के रह- हे तोरा बुझ दिया त बोले भाई अच्छा बुझ दै छियै कहलू किया ठंडा पियब गिलास लऽ कऽ अबै छी आउ, आउ। ठंडा त हम नहि पियऽ देब सकै दै छी भऽ जाइए हम आनि देब ठंडा मगर पियऽ नहि देब एकर बला अरे पिया दू ना नहि नहि ठंडा से हम नहि पियब कखनो नहि हे निकल ए भौजी निकल, हे निकल। गर्मी से मोन निकल, अबतब निकल। भऽ गेल हाय निकल नहीं बचियौ बुझियौ की रे पिया के कम से कम बाप काल हुआ तब रुकल छै कि निकल आबो आ पंखा में चल बैठ पंखा में आओ हाँ, पंखा में। सीधे बजे चुटिया के पाती पाती दे मियाँ एक में घर में जा लो जा यो कोइला कुत्ता बिला जे का ए हम ए पर आज दिन के बाद सागा भाती बंद भय त हमरा हो भो जेते भो जेते निकल तू आय निकल केहन आदमी बहु के बला कहो भैया बहु बला तो कहो बता नहीं कह भैया। देबै हमरा बहु एहन तऽ कतौ नहि देखै छियै रे। के दैया, के सुन्दर दैया, छी से। परेशान छी आँय। अहाँके बाजारे में हम जे है पिया देब का बुझलियै देखै छी हाँ। मनसा निकलत घर में समय तब ना सीधा दबो आ खोचाइ के गिरा दबो के बुझै सीधा खोचे माय गे माय ये भौजी हम नहीं रहब का अब अहाँ के हम नहीं रह कर रहब हम बुझियौ आय यो है ठंडा दुनू के साथे बैठ के पी खाली पी रोशनी में लाठी खोचारि देलक बाप रे आय बुझियौ तऽ सरिया के अनाहिते में काछ गिरा लागि गिरा जाइ है का सीधा बाबा फाड़ दबो कान के हाँ हम जाइ छियै वाह। दबा नहीं आबत तोरा घर में ठीक है नहीं है जो बात ठंडा तो नहीं पिए देलिए ना नहीं हम मंगा दे मंगा देलियै ना? हम मंगा दे अखन के अखन जुआ ठंडा लगैया हाँ मन तऽ ठीक छै पहिले हम तो ढाक दऽ दै छियै आ चप्पल एगो राखि दै छियै कैला तऽ कैला कोइ टपटै नहि बुझतै जे छै घरमे अच्छा ढाक तें ओ मनसा कहीं के तोरा अकलेल बकलेल कर कहाँ से अकलेल बकलेल छै बुझ से खिया तऽ गेल छै बूढ़ तऽ भऽ गेल छै बुझ से पाकि गेल छै पाकल तऽ तोड़ छै बुद्धि नहि रहतै हमरा अहाँ खाली कहै छै अकलेल बकलेल छै मर कुछ अहाँ तऽ केना होय जेबै? हा ने के तऽ कुछ तऽ होय नहि हा के एकरा भूते ठीक छै हम ढाक लगा दै छियै तऽ यौ केहन सब किछु कनि कहले हमरे दे दे ने बाजार नहीं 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 अहाँ नहीं जा सकै छी बाजार से जे कहब से हम मंगा देब हम बाजार नहीं जा देब अहाँके कतहु जेबै चौक चौराहा भाषण केनाइ अथी सब केनाइ कोन गारंटी छै अच्छा बाजार जाय ला बड़ शौक मगर हमरा साथ चलब तऽ चलो ओ हम अकेला हम नहीं जायब हम्म हमरा बाबूए जी कहने छै अकेला नहीं जाय दे कतहु हाँ। नहि ककरो घर टप दे तू जो मन सा तो तू जो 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 ठीक छै ठीक छै हम जाइ छी जो लगे ठंडा ठीक छै एगो चप्पल दऽ देबै एतऽ उठा के चार पर में चप्पल के लगा फेंक देब गै म्या गै म्या फंस गेल छी घर में शादी बियाह क क केहन मन से मिलल सोचने रही हम शादी बियाह हो तो हीरो सन के से मिलत लेकिन केहन जोकर सन के मिल गेल आ जोकरो से जोकर नहीं हो निपो जोकर नहीं पोतो जोकर है काल बेखा कहीं के नहीं तन और अकलेल बकलेल एक नंबर के हम कहां से हमरा कपार में सटा गेल से नहीं जाए हम चाहै छी अपना बहू के भाई सादा शादी में जिंदगी काटू से छौड़ा सब टोल के जाके भाई के बहका दै हमरा बहू के ठंडा देखेतै किछो देखेतै आ नहीं भाई के हमरा भाई के अढ़ा देलक हन स्प्राइट आनिए स्प्राइट हम पियेंगे आब जे कहैया सेहो हमरा करऽ पड़ैया नहि करब सेहो नहि कही छोड़ा सबके भाई के जहिया देखबै तहिया तऽ टांग हाथ के तोड़ि देबै गे दैया गे दैया एहन गर्मी में कपड़ो लत्ता पेरह के मन नहीं कहे केहन गर्मी है कही तो मन तो करा साड़ी ताड़ी पेरहू नहीं नहीं होते तो कहे अपन घर लागे एगो नाइटी आनि दिअ हमरा सबसँ नीक नाइटी एगो आनि दिअ तऽ नीक वाला कते बात सुन्दर लगै है रे बा काश एहन हमर बहू रहितै तऽ बड्ड मजा अयतै आई मनसा खाली कहत लाल साड़ी पहन न लाल साड़ी कहियो ब्लू साड़ी पहन ई साड़ी पहन उ साड़ी पहन बाप के मुरी पहन करैत रहै हा के मन तो हमर जरि कर रहि जाइ हा तोरी बे एते बैस रहै छै एते पर हवा नहीं खा मारलो रहल है छी। अपने सब पीनो यहाँ नहीं पर हवा मारलो बड़ नीक अबै है कन। पतझड़ी सावन बसंती बया। देख दैया मंगला बुआया। हाँ भौजी। बुझा गे my गे आयो यहन गर्मी में तो रौद में किया पैसल छी, अंदर आओ ना। रौद में कहाँ, एता पर कन हवा ज्यादे लग रहल है, तें दुआरे एता हवादार जगह पर बैठल छी। हाँ तो यो हवा लगे ऊपर से रौद लगे तो कौन फायदा, ऐसे नहीं अंदर चला ना पंखा में बैठे छी दुनू कोई। अंदर चलि आओ। हाँ ये हमरा डर लगे है। कथी ले भैया देखने छै केहन खिसिया आदमी है, जब अरे। देखते कि कुछ से कुछ बजे लगते। से तो सही कहै छी ओ बौआ, मंग हमर सिया एक नंबर के खिसिया आइ के केकरो घर अंगना में नहीं आब दे, वो तो हमरो नहीं बाहर भीतर कतौ जाय दैयो। हाँ। घर में लगे की जेना जेल में बंद भेल छी, बंद के तरह घर छोड़ के भागि जाओ। उहे चक्कर में हमहूँ नहीं जा रहल छी, गेटे पर बैठल छी। से की करबै तो बुझियौ पंखा हम अच्छा कोई बात नहीं, एते पर छी ना बैसल। अच्छा ठीक छै, कनी हम साड़ी पहिने छली गइयो। अरे तुरी के ई सालवा हमरा गेट पर बैसल जाता रे सब। अरे है। अब तो की कर छी रे? हवा भैया बड़ नीक अबै है, हवा एता बड़ नीक पूर्वा पछिया हवा बहे ने भैया हो। अरे सरवा हवा आबै छै जा। बड़का गाँव छै, दोसर गाँव में ने हवा आबै छै। आ कैसे जाइ छै रे गाँव घर में भैया नहीं हवा बहे, एकटा पीपरो पेड़ ता जे बैसे छलै सब दिना तो ओतऽ पर हवा नहीं, एता पर बड़ नीक हवा बहे। सरवा हमरा तू सिखबै छी रे? यौ। गाछी वृक्ष में ने हवा आबै छै। देखियौ देखियौ तोरा गेट पर जइयो बैसै यौ अहाँ के मन हरदम सबके रहैया, कुछ बात नहि बुझै मन सकै कुछ बात हमरा एक मिनट बैस सकै छी सकै कथी लाने या हाय कनी छलै तऽ घर में कथी बैठत तऽ उहे ना की हेतै से ने बुझियौ। आबू आउ चल आ ककरो नाम जा के सकै दै छी। अरे की होते, सुनलिए कि तोरा घर में पंखा लागल है। लगल ने छियै। अरे लागल नहि। हाँ आ ने देखा दै छी। नहीं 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 तोरा हम नहीं जा देबौ। देखियौ देखियौ के एक नंबर के सकी है कनी भैया। एक किया हमरा हो सक हैं बुझायल फिर तो नहीं विवाह भेल त्याग तो जाइ छु रे। तऽ बियाह नहि भेल तऽ की ना, करबौ के हम लाइन मारै छियै हैं? लाइन नहि मारै छी तू। केहन भऽ गेलै, की कहै छै मंगला भाइ देख तो देखै छौ गाछी वृक्ष में बौआइत की रहै कहबै, चल मनसा कहीं के चला छै। जो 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 माँ। कतऽ जइयै हम? बेसी चलो। बुझै है के। एलियै ठंडा। लाओ लकेलियै। हाँ। चलो पिए छी, दिमाग खराब है। अरे तोरी बा बैसबै छै आ मजा एतै। देखै छियै की करै गेलै हन, अंदर में नहीं गेलै हन। बाप रे बा, केबाड़ी खुलल रहतै तब ने देखती कि बढ़िया से गौर से। अरे तुरी के सरवा फेर आग ना घुसि गेल हँ, केना हिम्मत भेलै से नहि कही रे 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 सरवा। देखी, देखी। कनियो डर भने होतो रे, सीधा गाड़ फाड़ की बुझै छी तू रे? अहाँके कथी भेलै यौ? हैं? केहन भऽ गेल हँ? केहन भऽ के गेल छै? हैं? मंगला बुआ सरिया के आबि गेल। हँ तो ओतऽ कनि धूप लगै छै तऽ छाँह मे चल। आज हम अतऽ तक चलि एलहुँ, चलो अंदर ने। सीधे भाई अहाँके काटि देब, जहिया देह में सटू ओकरा देह में। केना करे एक रठी को घुरवा घुटवा है कना। विवाह नहीं भेजे बड़ खच्चर छै ई। तेहन ओकरा पर विश्वास नहीं। कहाँ कुछो गेल के तऽ हमरा ई- कहाँ के पटियाबै ला चाहै छी। पंखा में आराम करू। नहीं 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 जा देबौ तोरा हम, तोरा तो नाम हम सुनने छौ बहुते, तू बेटा तोरा तो हल्ला छौ। कथी छियै, कथी खराब? बौआ। सब खराब हम छियै? के बेर खलही में पकड़ा गेल छोड़ छियै। दियौ कि बंठा मर्दवा कठबेंग से जिद करब, जाओ अपने घरे रहब, जाओ कोनो गाछ तर चलि जाब, हवा लागत ओते देखै नहि छी ठीक है, हम केहन तऽ है। जेबे करै छियै, लेकिन देखी हा तोरा एकर बदला हम लेबे करबा तोरा से। बाप गाल हुआ तोरा आब लेबे करबा होता किया नहीं? तोरा एहन एहन के एकटा तोरे बहू हा सुंदरी। हमरा बहू एहन तऽ पूरा गाँव में नहीं छै। हाँ हाँ ला एकदम बहू के कम लके छै। उगा डूबा कितने करबे? अगर कोई हमरा लऽ कऽ जे भगतै तऽ पक्का हम भागि जैतियै, एहि मनसा पर मे नहि रहितियै। अरे तुरी के की बात बाजै से नहीं कही, मोन तऽ एकरा हम की नहि कहब। तते ने गर्मी है, तते ने गर्मी है कि बुझियौ घर छोड़ि कऽ आ गाछीमे बैसल छियै बुझियौ। हवा खाए के चलते विकाल समय है, विकाल समय की कहै छी की नहि से नहि जानि। जेना बुझाय घरमे जे है लू बरसै है तेनाहिते लागै है का। ए रे ढोरबा। हाँ मंगला। की करै छता बैस के रे, हमरा बैसे दे ना। कथी करबै, हवा खा रहली हन गाछीमे आकऽ। तू जनते छी कतऽ तऽ लू बरसै है घरमे, करकट वाला घर है कऽ। कहियो एते गर्मी नहि होइ छलै, आँय एहि बेर देखिए कते गर्मी होइ लगलै। कहाँ कहलियौ चलले हन? कहाँ चलबै रे, गेल छलियै झूना लाल नहि हो? हाँ हाँ। तकरे गेट पर बैठ के कनि हवा खाइ छलै, बेना हौकै छलियै, से बुझही तेना कऽ के ठोटिया के हमरा भगा देलक जे मत पूछ। आँय रे झुआ लाभ भैया के बारे में कहै छी? हाँ। उ तऽ सी नंबर के खतरा है का, बाप रे बाप। ओहि बंठा के जे बहू की सुंदर मिल गेलै, ओकरा पीछे बुझी कि क्षमा छैया देखले सैया कऽ रहलै है। हाँ। केकरो टफे नहि दै अंगना घर में। दूर में एकटा कहावत नहि सुनने छी, लंगूर के हाथ में अंगूर? तऽ वएह से बात लंगूर भऽ के गेलै हाथ में ओकर। अंगूर जे धरा गेलै ना, तऽ ओकर गाँरि तर ऊपर कऽ रहल। की भेलौ से? उहे कहलियो कि सरवा अपना बहू के लऽ के बड घमंडी करे हो। हाँ। हमरो ने घुसे दै हो आ तोरो ने घुसे दै हो। हमहूँ गेल छलियै क। गेल छलियै? हाँ, ठंडा के बोतल इएहटा लऽ कऽ। हाँ। नहि से नहि जे है, ठंडा के बोतल अपना बहू के पिए देलकै। बुझी। आ घुमा देलक ठोठिया कऽ। देखै ही। हाँ, जे आइ दिन के बाद जे हमरा बहू से लसर फुसर में नहि रहिया। सुन न, बुझलक? ओकर घमंडी तोड़बी ही तोरा? केना? घमंडी केना कऽ? उ दारू के एक नंबर भूखल है कन झुना लाल। एक बेर जे एगो बोतल देखा देबही ने लाल पानी, हाँ, तो तू खुश भऽ जेतौ। तकर बाद ओकरा पिया के, बुझली? हाँ। आ सुता दै के है, आ दुनू आदमी ओकरा बहुत घुसिया जाय के है। सच्चे में? हाँ। गेलियै कनि आराम करै से सुताइए गेलै, कते बेर भऽ गेलै से देखते। मालो जालके देखैके यऽ, सब काम करऽ पड़त। आ लेट तते भऽ गेलै से नहि के। झुनालाल भैया। हाँ, बोला भैया छै। हाँ, ठीक छै। देखा, तोरा ला व्यवस्था लऽ के आयल तोय छियौ। लग आयल छलियै का? देखा, देखा ना। ई अरे तुरी के दारू छै। ए, ई तऽ हम फेमस छै हमरा ई एक। हाँ, हमरा मंगला कहलक। कहलियै फेवरेट है का झुनालाल हाँ, भैया जे के। भैया के favorite। जखने बोतल देखते कि भैया खुश भऽ जेतै ना हो। ई तऽ अपना घरवाली से चोराइयो कऽ पी ले। ला, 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 ला। बुझा चला का, चल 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 चला अंगने घरे पिए के है का? हाँ, है है, एहि साइड में आ, एहि साइड में। कतऽ बैठल अच्छा, एहि जेतै? खुपची में पीबै। खोपची में? हाँ हाँ। बुझा हौ, पंखे में चला ना, पंखे में, घरे में। हाँ। घरे में। घरे में? हाँ, ना, हाँ। ना, घर में नहीं। अरे घर में नहीं जेतै तऽ कोनो बात, एते पर पिया। बुझा। एते पर बैठ के पिया, पिया, आराम से पिया बैठ के एते पर। करेंट वाला तार है ऊपर कऽ दै छियै। पिया, पिया, पिया। बुझा। जय हो, जय हो। ए, एक नंबर माल है। एक नंबर। देखा, 600 के ए, देलकै। चढ़ेबै ने केना? दारुओ चढ़ै छै। अच्छा ठीक है, चढ़ावा। दारू नशा पूजा होइ छै एगो दुर्गा पूजा में कि सही नहि? बात, सही बात, सही बात, सही बात। तब तोरा पता चलता। पिया। पिया, तू बहुत से नहीं केकरो भेंट करे दै छै। एक नंबर दारू छै। एक नंबर के प्योर देसी दारू है, विदेशी विस्की भेलै, विस्की की रे ढोरबा? हंसा लग गेला भैया? और पिया ना, और पिया ना, ला ला, और पिया। आर ला, आर ला, आर ला, आर ला। कौन बोलेगा? चला तो मुझे चीर देंगे। उठा, उठा। एक बोलेगा। मंगला बुझाए लागि गेलै। आब एकरा डाक लागि गेलै। अभी तऽ बुझी 1 घंटा 2 घंटा उठबे नहि करतौ। हाँ, हाँ। पूरा एकदम नशा में धूत भऽ गेलै। इहे मौका ओ, चल एकरा बहुत से हाँ हाँ ही ही करै छै अंदर घुसि के। ई हम कपड़ चौका मारि दै छियै। चल ना, ई, चल, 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 चल। अरे बाप, मंगला चौरापाटी वाली भौजी तऽ सुतल है रे, पंखा खोलि का। जो ऊपर जो, ऊपर जो, ऊपर जो। अरे वाह। बिमारे जा घुरमा बुआ, मंगला बुआ। हाँ, भौजी। हाँ, दुनू। हाँ। मियाँ गए हमर सिया देखो तो मार देत। ए से अहाँके सुतल है, उठबे नहि करत। उठबे नहि करत। हाँ, दारू पिया के सुता देलियै। हमर घर वाला के? हाँ। कोई दया के। आ हम सब कहले कि घर में पंखा लागले तऽ जाइ छी हवा खाय ला। देखै छी कते ठंडा आ लगै कहले है। टीवीओ देख लेतियै, देखती कि धोनी जे है सन्यास लेलकै तऽ की भेलै, फेर मैच खेलतै कि नहि खेलतै। हां, टीवी चला दू त। कथी देखबै का? अखनी अहाँके देखे ला एली हन भौजी। हमरा देखे ला एली हन? हाँ। हमरा देखू न त, देखते त छी कि पंखा के हवा खाय ला एली हन। पंखा के हवो खेबै आ यहाँ से हाँ हाँ ही सेहो अच्छा करबै। कोई बात नहीं मंगला बुआ, सुतू, सुतू, सुतू। सुति रहू। सुत रहू। आराम से। त हमरा एला बड़ नीक लगैत रहे। देखै छी पंखा के हवा कते दै है। से तऽ हवा देबे करे है ये भौजी। एहि दुआरे भरि भरि दिन घरे में रहलू, नहि कतौ जाय तब की अहाँ करू? लेकिन बड़ चिकन छी। अहाँके जे घर वाला भुटबा बनठा है बगेरी, ओकरा तऽ परेशान भऽ गेल। बड़ खिसिया। कनिको ने मैचिंग करै है। हाँ। हाँ। हमरा तऽ अहाँके चाही हमरा सन के लंबा मर्ताबा। चाहे मंगला सर के मन लंबा मर्दाबा है ना बर दुनू के जोड़ी नीक लगतै मैच ने। करतै का कहतै ई बगर भुटका से कऽ लेलियै मैचिंग नहि करल एको तऽ रत्ती। बुझा कहीं धियो पुता जे यहाँ के होत तऽ बौने बंगले बौनी, बौनी भुटबे ओहिने भुटबे। भऽ जाय हाँ बौने हमरो बौनी नहि सएह भऽ जाय बात के टेंशन रहै हमेशा हम्म हम्म सही बात कहै छी एते सुंदर फूल सन के भौजाई के तऽ आ ई कचपिंगला घर वाला रहतै खैर खैर कोई बात नहीं जब तक हमर साई गध कद कहे दारू के नशा में बेहोश तब तक अहाँ दुनू पंखा में सुत रहो आराम से मन लगे लेकिन तीनू कहै छियै मन केना लगतै भौजी यार डर बाबा अहाँ कहू ने मंगला रे भाई कोई कतौ नहि छै रे डोलबा ई हमरा दारू पिया के कतौ गोल भऽ गेल से नहि के जा रहल छी भाई अपना कनिया लग देखै लए नहि तऽ इएहमे नहि तऽ चलि गेल हन तऽ हम एहन भाई के देखलहुँ नहि छोड़ा सबके मंगला के आ छोड़वा के हम छोड़बै कहाँ अरे चूड़ी के सरवा सब तऽ एतऽ आबि के बैठ के चिपकल हमरा कनिया लग खैनते सरवा सब तऽ हम बता रहल छी हमरा दारू पिया के सुता के ई सब एतऽ ऐश करत क्या सुते चले पंखा दुआरे पंखा दुआरे बाप रे बाप ऐसे नहीं बोले जा मर जाओ भैया फांसी लगा के अरे सरवा रे पिया करे हमरा तू दारू पिया के हाँ। आ सुता दे तू अभी तो रे सरवा बाहर में गर्मी लगे है तें दुआरे पंखा में ए तू सबसे गुंडा छे साला। हम कथी करिए आय तू सबसे गुंडा छे तू कथी गुंडा ते तऽ विवाह नहि होइ छौ रे सरवा देखी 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 बथुआ लफंदा सब रे अरे सीधे दुनू का गैर फाड़ देबो रे टीवी देखे आयल छलियै बाप मैच काल हुआ मैच देखे आयल छलियै ओकरा छै तऽ लगा ले रे टीवी यो वहाँ तऽ कपार में खून देने छौ रे हर बात में अहाँके गुस्सा किया आबै है ओकरा तऽ खिसियात रहै छी सब सब जहाँ के चल दुनू तऽ दियोरा लगतै हमरा बाप काल हुआ है सुतल तऽ की भऽ गेलै आँय? एहने केहन दियोर के काम बाप करे के काल मन तऽ करे है नहीं घर में रहू नहीं टीवी में मार बस सरवा हम मैचे देखा देबो ओ देखै छ आइ जे ई देखै इंडिया छी आ से नेपाल तऽ के बीच मैच होइ छलै हो होइतै का चल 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 निकाल सरवा ई रह दियौ ने यार सीधे बांस पर फाड़ देबो कपार गए भगा दे के देखला तऽ पकड़बे नहि अहाँ के एते दिमाग में किया शक है यौ आँय? उ अहाँ सबके बड हम नीक लागै उड़ा छै लै छी दोसर दे आँय? ई सब भेलै उड़नाइये दुनू सराना के सटा के कठ बेर कहीं के रहतन चितुर पुतुर जमा के गाल में गाल सटबै छलै ये दैया के कखनी हम कखनी? दैबा हो दैबा ऐसे नहीं मर जीती हम एहन सब किस्सा हम खुद देखलू हन ई हमरा में जे दारू पिया के बेहोश भऽ गेल ई अथी केलक हन बढ़िया नाटक बढ़िया भेल गो मन तऽ करे छोड़ के हम नैहर भागि जाओ नैहर भागि जाओ अरे बाप रे बाप अहाँ की जाब नहीं जा लो जाब अहाँके बीकानेर ई छौड़ा सब एहि गाँव के रोह नहि देत हमरा ऐसने चलो बीकानेर हे चलू चलू की कहलियै चलू ने बीकानेर कतऽ या नहीं ना की जाए बीकानेर लऽ जाइ छी बीकानेर हाँ आय तब की अरे। भेड़ा सब लग लऽ जाइ छी एहन हाल में हम एनाहिते रहू आ किछु रहू ओहिसँ अहाँके की भऽ सनकल छी अहाँ कथी तो एलहुँ गान हमरा बड़ नीक लगैया तै नहि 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 ई छोरा सब मगर हमरा नहि रहऽ दिअ कते सखी छी अहाँ यौ कथी नहि सखी रहब हे भगवान ककरो भाई के दुनू के विवाह नहि भेल कते हल्ला गुल्ला सुनने छी एकरा तऽ मन तऽ करा मर जाओ मर चल, जाओ चल, चल। नीक परेशान जे केने हमरा चल। चल मन सा हाँ, इएह जतऽ चाहै लऽ छी जो तऽ रहब चल जतऽ लऽ जो तू चल चलू हट मन तऽ करे है ना हम करै छियै चलू बुझो केहन भऽ गेलै बीकानेर जेतै बीकानेर तब की देखलियै दर्शक बंधु अखुनका युगमे ककरो पर विश्वास नहि करबाक चाही तेहन छौड़ा सब उचक्का भऽ गेलै आ तेहन हमरो कनिया छै तत बदमाश से नहि कही से हमरा घरमे बैठ हमरा दारू पिया के बैठ सुता देलक आ दुनू मंगला आ ढोरबा हमरा बहु लग जाके बैठ सुति रहल छलै आ हमरा नशा टूटल तब देख रहल छी दुनू एकदम चिपकल छलै बकवास बकवास एहि सब दुआरे भाई हमर कन्या जे गलती केलक से मगर अहाँ सबके नहि करबाक चाही गलती।